सुप्रभात मिथिलाञ्चल। आउ तऽ आइ हम अहाँ सबके बीचमे झंझारपुर मेन मार्केटके दृश्य राखि रहल छी आओर एहिठाम पता नहि किया ई समस्या छै। ठण्डी एहन मौसममे जे ई स्थिति छै तऽ बारिशके समयमे की स्थिति हेतै, तऽ एहि वीडियोके माध्यमसँ देख सकै छी। कतहुसँ एहिमे पॉलिटिक्स नहि हेबाक चाही, राजनीतिक नहि हेबाक चाही आओर ई रोड बनबाक चाही। ई बात एतऽ नहि अयबाक चाही जे ई ओ विधायकके जिम्मामे था, अभी हम विधायक हैं तो हमारी जवाबदेही है जो इसको जल्दी से बनावें और यहाँ पे अस्त व्यस्त जीवन को सुचारू रूप से चलने दें। एतेक दूर काफी परेशानी अछि, जनता सब मायूस छथि। पैघ पैघ नेता एहि झंझारपुर शहरमे अछि, पैघ पैघ लोक, झंझारपुरके बड़का व्यवसायी माननीय ओम बाबूजीके घर छियनि, ई दुकान छियनि जाहिठाम 5 गो गाड़ी रोज अबै छै। भऽ सकै छै बीमारीके जड़ि इहो भऽ सकै छथिन। तऽ सब आदमी मिलके अपन अपन आर्थिक सहयोगसँ या फेर सरकारी सहायताके माध्यमसँ रोडके बनबैमे मदद करियौ। बहुत समस्या छनि सब आदमीके, बहुत समस्या छनि, एहि सब आदमी परेशान छथि। तऽ माननीय नेतागण जी सबसँ आग्रह जे सड़कके बनाबी। देखियौ, बहुत बड़का व्यवसायी छथि, बाइकसँ नहि चलि कऽ साइकिलसँ चलि रहल छथि रस्ता दुआरे। जय मिथिला।